जय मिथिला। समस्त मिथिलावासीके, समस्त श्रोतागणके हम लव किशन हाथ जोड़ि कऽ प्रणाम करै छी। अहाँ सब आओर सुतलके जगाबी पेजसँ फेरसँ हम लाइव एलहुँ हन आओर अमलेश मण्डल जीके स्वागत अछि, अरुण कुमार शर्मा जीके स्वागत अछि। धन्यवाद भाइजी दुनू आदमीके। आओर ज्यादासँ ज्यादा अपने सब जुड़ियौ आओर लाइवके देखियौ आओर एहि पेजके ज्यादासँ ज्यादा शेयर आओर लाइक करबै ताकि हमरा समाजमे एहि संस्थाके द्वारा जे सपना छै जगह जगह पहुँचै आओर हमरा मिथिलामे जे अधूरा सपना सब छै, जे हमरा समाजमे चाही, ओहि चीजके ई संस्था पूरा कऽ सकै। ताहि दुआरे अपने सबसँ विनम्र निवेदन अछि जे एहि पेजके, एहि संस्थासँ जते भी छी जुड़ैके कोशिश करियौ। अहाँ सबके लेल एगो एहि लाइवके शुरुआत करै छी एगो गोसाउनी गीतके संग। जय जय भैरवी असुर भयाउनी, जय जय भैरवी असुर भयाउनी, पशुपति भामिनी माया, सहज सुमति वर दिया हे गोसाउनी, सहज सुमति वर दिया हे गोसाउनी, अनुगति गत तू अपाया, जय जय भैरवी असुर भयाउनी, पशुपति भामिनी माया, जय जय भैरवी असुर भयाउनी। वासर रैन सवासन शोभित, वासर रैन सवासन शोभित, चरण चंद्र मणि चूरा, कतोक दैत मारी मुख में लली, कतो गिली कलकूरा, जय जय भैरवी असुर भयाउनी। मनोज झा जी के बहुत बहुत नमस्कार भैया जी। मिथिलेश कुमार झा जी के बहुत बहुत धन्यवाद। अपने सब लाइवसँ जुड़ल छी, जते आदमी लाइवसँ जुड़ल छी समस्त आदमीके बहुत बहुत धन्यवाद। सावर वरना नयन अनुरंजित, सावर वरना, सावर वराना नयन अनुरंजित, जलद जोग फूल को का, कट कट बिकट ओठ फूट पाररी, लिधुर फेन उठ फोका, जय जय भैरवी असुर भयाउन, पशुपति भामिनी माया, जय जय भैरवी असुर भयाउन। जते भी जुड़ल छी हुनका सबके बहुत बहुत, गणेश मंडल जी बहुत बहुत धन्यवाद। कोशिश करै छी कि कुछ रिदम के साथ अहाँ सबके बीच में आउ। घन घन घनना घुंघरू कत बाजे, घन घन घनना, घन घन घनना घुंघरू कत बाजे, हन हन कर तू अकाता, विद्यापति कवि तू पद सेवक, विद्यापति कवि तू पद सेवक, पुत्र बिसरी जुनि माता, जय जय भैरवी असुर भयाउनी, पशुपति भामिनी माया, जय जय भैरवी असुर भयाउनी। भयाउनी, पशुपति भामिनी माया, जय जय भैरवी असुर भयाउनी। समस्त आदमी एहि लाइवके ज़्यादासँ ज़्यादा शेयर करियौ। दुर्गेश नंद जी, दुर्गानंद जी, बहुत बहुत धन्यवाद अपने के। गणेश भाई जी अहूँ के बहुत बहुत धन्यवाद। और अमलेश जी बहुत बहुत धन्यवाद। जय हो जय हो। बस अहाँ सब आशीर्वाद बनेने रहियो, बस अहाँ सबके आशीर्वादे पर हमरा सबके काम सफल होइ छै और उत्साह बढ़ै छै। तऽ अभी सुच्चा सुच्चा मैथिलके पेजसँ हम लाइव छी मुम्बईसँ। हम लव किशन समस्त देखनिहार श्रोतागणके गणेश जी सुना दिअ। कथी सुनबै यौ? फेर शेयर होतै। कथी सुनबै गणेश जी अपने अपने? और अहाँ सबके बीच एगो भगवती गीत राखऽ चाहब। जब तक 4 गो ग्रुप में कऽ देनी हन। बहुत बहुत धन्यवाद। माँ जानकी अहाँ संग अछि। बहुत बहुत धन्यवाद अमलेश जी। अहाँ सबके प्यार सबसे बहुत बड़का छै, आशीर्वाद बहुत बड़का छै। तऽ ई सब आशीर्वाद प्यार बनेने रहियौ। अहाँ सबके बीच हम एगो भगवती गीत राखब जे भरत शर्मा व्यास जी के छै, बहुत ही नीक छै, अहाँ सब सुनने होबै। अहाँ सबके बीच राखि रहल छी। और ओहिसँ पहिले हम कहऽ चाहब जे आइ 3 मई छै, जाहिमे कि बहुत जगह कोरोना से लॉकडाउन खत्मो भेलै हन। भारत सरकार अमलेश जी जुलिया जवान भऽ गेलै। सुनायब अहाँके, सुनायब अहाँके, जरूर सुनायब। अभी किछु भगवती गीत सब सुनि लै छी, तकर बाद होतै रंगारंगो गीत सब भऽ जेतै अहाँ सबके। अहें सब लेल तऽ हमसब छियै, तऽ अहाँ सबके जे मोन होतै, जेहन आदेश होतै, हमसब अहाँ सबके आदेशके पूरा करैके लेल तैयार छी। ओहिके लेल जे भी हमरा सामना करय पड़तै, जे भी दिक्कत सहय पड़तै, हम सहबै अहाँ सबके लेल। तऽ हम आइ 3 जूनमे एहि कोरोनाके विभाजित कयल गेलै हँ, जाहिमे कि बहुत जगह रेड आ रेड, जेनाकि रेडमे हमसब छी मुम्बईमे, गणेशो भाइ मुम्बइएमे छथि, तऽ ओहो रेडे जोनमे छथि। बहुत लोग रेड जोनमे छथि। दिल्लीमे रेड जोन छै, बिहारमे कहीं कहीं ऑरेंज छै, ग्रीन छै। तऽ ग्रीनमे बहुत सुविधा देल गेलै हन और बहुत जगह छूट भेलै हन, खुललै हन, बहुत चीज काम काज सब स्टार्ट भेलै हन। तऽ ओहि चीजके देखभाल सहीसँ अपने सब करबै। और एगो अहाँ सबके बीच एगो ओहिसँ पहिले हिन्दी गीत राखि रहल छी जे अगर दिलमे भगवान छै, दिलसँ भगवानके अगर पुकारै छियै तऽ जरूर अहाँके कोनो ने कोनो रूपमे मैया प्रकट भऽ जाइ छथिन। और कोन कोन रूपमे केना अहाँ याद करय चाहै छियै, कभी भी एहन कोनो नहि छै। ई नहि जरूर छै कि भगवती चाहे कोइ भी भगवान अहाँके सामने डायरेक्ट पूरा एकदमसँ पोशाकमे आबिके खड़ा भऽ जायत। जे रूपमे अहाँ याद करबै ओहि रूपमे अहाँके सामने मनुष्यके रूपमे भगवान रूपी मनुष्य आबि जाइ छै अहाँके हेल्प करैके लेल, अगर कभी भी अहाँ कोनो दिक्कतमे रहै छियै तऽ। ताहि दुआरे एगो गीत छै बहुत नीक छै, से सुनबे चाहब। गीत छै गुफा को छोड़ चली आऊंगी, कोई दिल से पुकारे, गुफा को छोड़ चली आऊंगी, कोई दिल से पुकारे, पुकारे कोई दिल से पुकारे, दिल से पुकारे कोई दिल से पुकारे, हाँ मंदिर को, हाँ हाँ मंदिर को छोड़ चली आऊंगी, कोई दिल से पुकारे मंदिर को छोड़ चली आऊंगी, कोई दिल से पुकारे। गणेश भाई, नेटवर्क के प्रॉब्लम अछि हमर। कोई बात नहि, नेटवर्क के प्रॉब्लम छै तऽ कोई बात नहि, धीरे धीरे अहाँ सब कमेंट्स करियौ, शेयर करियौ। अरुण भाईजी, हमहूँ 68 ग्रुपमे शेयर कऽ देलहुँ, बहुत बहुत धन्यवाद, दिल से धन्यवाद अहाँके करै छी अरुण भाईजी। आओर जय हो अरुण भैया, जय हो अमलेश भाईजी, आओर जते भी देख रहल छी हुनका सबके लेल बहुत ही नीक गीत अछि, भगवती गीत हिन्दीमे सुना रहल छी। गुफा को छोड़ चली आऊंगी, कोई दिल से पुकारे, दिल से पुकारे कोई, दिल से पुकारे, दिल से पुकारे कोई, दिल से पुकारे। हाँ मंदिर को, हाँ हाँ मंदिर को छोड़ चली आऊंगी, कोई दिल से पुकारे। गुफा को छोड़ चली आऊंगी, कोई दिल से पुकारे। सही बात छै, अगर दिल से पुकार करबै ने, अगर कभी भी कोइ अहाँ सब गेस केने हेबै, कोइ भी मुसीबतमे होइ छियै तऽ कोइ ने केओ आबि जाइ छै, इंसान रूपी भगवान। एगो का सरस्वती पूजामे हम 2017मे, सरस्वती पूजा 2017मे हम गेल छली कार्यक्रममे, 2017 या 18मे अहाँके गेल छलियै हम, बाबू बरही तरफ गेल छलियै। आ बहुत ही धुनी छलै, दू आदमी छलियै बाइकपर, ओहो बाइकपर एहन मुसीबत आबि गेल छलै जे बाइकपर जाय पड़ि गेलै। तऽ गेलहुँ हमसभ, बहुत पहुँचलहुँ, कार्यक्रम बहुत अच्छा रहलै। जब हम वहाँसँ वापस आबै छलहुँ रातिमे, सुबहमे कमसँ कम 4-5के आसपास बाबू बरहीसँ निकलली, बेनीपट्टीके आसपास आबिके गाड़ी एकदमसँ बुझियौ एतेक ठण्डमे पूरा एकदमसँ हाथ पैर लोहा भऽ गेल छलै। अचानक गाड़ीके एक्सीडेंट भऽ गेलै, ओस पर स्लिप कऽ गेलै, और एकदम से कहीं कोइ नहि, भगवान रूपी इंसान कुछ वहाँ पर एलखिन और हमरा सबके पूरा बेहोश छलियै एकदम से, मत पूछू जे उठैके होश नहि छलै। लेकिन तुरन्त कुछ लोग एलखिन, हमरा सबके उठाके लऽ गेलै, आओर एते नहि हिम्मत छलै जे हमसब खुद जा चलि पौतियै, लेकिन ओसब उठाके लऽ गेलखिन, आगि जलेलखिन। एक आधा घंटाके बाद हमरा सबके होश एलै, तब पता चललै जे हमसब कहाँ छी। तऽ इएह होइ छै, ई नहि भगवान नहि साक्षात पूरा पोशाकमे अहाँके सामने आयत, भगवान कोनो ने कोनो रूपमे अहाँके सामने आबि जाइ छै, इंसान रूपी। ताहि दुआरे ई गीत ओहिसँ रिलेटेड छै, ताहि दुआरे दिलसँ पुकारबै तऽ मनोकामना पूरा हेतै। पहला बुलावा मेरा राम जी का आया, पहला बुलावा मेरा राम जी का आया, राम जी का आया रघुवीर जी का आया, राम जी का आया रघुवीर जी का आया। हाँ सीता का, हाँ सीता का रूप धरी आऊंगी, कोई दिल से पुकारे। सीता का रूप धरी आऊंगी, कोई दिल से पुकारे, दिल से पुकारे कोई, दिल से पुकारे, दिल से पुकारे कोई, दिल से पुकारे। हाँ मंदिर को छोड़ चली आऊंगी, कोई दिल से पुकारे। दूसरा बुलावा मेरा शिव जी का आया, दूसरा बुलावा मेरे शिव जी का आया, शिव जी का आया भोले शंकर जी का आया, शिव जी का आया मेरे भोले जी का आया। गौरा का रूप धरी आऊंगी, कोई दिल से पुकारे। गौरा का रूप धरी आऊंगी, कोई दिल से पुकारे। लाल बाबू यादव जी बहुत बहुत धन्यवाद अपने के, जो अपने सब जुड़ल छी। और अमलेश जी, ओना तऽ हमसब मैथिलके प्राथमिकता दै छी, लेकिन जखन हिन्दी सुनेलहुँ तऽ एक आओर सुना दियौ, प्रभु जी मेरे हर काम हो रहा है, मेरा हर काम हो रहा है। जरूर जरूर अमलेश जी, जरूर सुनेबै, अहाँके जरूर सुनायब। बुलावा मेरा श्याम जी आया, तीसरा बुलावा मेरा श्याम जी का आया, श्याम जी का आया मेरे श्याम जी का आया। अरे राधा का, अरे राधा का रूप चली आऊंगी, कोई दिल से पुकारे राधा का। बिल्कुल सत्य, बिल्कुल सत्य, भगवान सत्य है जी। सही बात छै, भगवान सत्य छै। अगर भगवान नहि छै तऽ एहि धरती पर खास कऽ के एगो प्रमाण तऽ देखिए लेलियै हन कि हिन्दुस्तान एते पावन भूमि छै, भगवानके तप भूमि, तपोभूमि कहल जाइ छै। से अभी भी कोरोनामे सबसे, हर देशमे सबसे कम आओर सबसे सुरक्षित अभी अपन भारत छै। तकर वरदान छै, सब भगवानके वरदान छै जे तपोभूमिके कारण एक एहि जगह देखल जाय तऽ हिन्दुस्तानमे सबसे ज्यादा ऋषि मुनि, तपोभूमि आओर बहुत ही धर्म स्थल छै, बहुत ही यहाँ पवित्र स्थल मानल जाइ छै हिन्दुस्तानके। अगर मन्दिरके, अगर हिन्दुस्तानमे मन्दिरके स्थल मानल जाइ छै तऽ विश्वमे हिन्दुस्तानके पवित्र स्थल मानल जाइ छै। आओर ई प्रमाण सदियों से चलते आबि गेल छै आओर सदियों से आबिते छै आओर इस रहतै, एहिमे कोनो अथी नहि छै। तऽ बहुत जरूरी छै तन मन धन आओर भगवानके पूजा पाठ भी। आओर अहाँ सबके जे भी जहाँ छी, जते आदमी रेड जोनमे छी, अपन अपन ख्याल रखू आओर कोरोनाके लड़ैके हिम्मत बढ़ाउ। आओर खास कोरोना से लड़ैके लेल एगो रामबाण छै जे अपने सब घर बैठल घरके एगो कहा अपनी बीमारी अपनी इलाज, तऽ अहाँ सब जानिते होबै। तऽ घरमे काढ़ा बनाउ, तुलसी, अदरक, काली मिर्ची जकरा अहाँ अपना सब मरीच कहै छियै, लौंग, ई सब दऽ के ओकर काढ़ा बनायल करू। एक दिनमे एक बेर पियल करू, तऽ ओहिसँ की होतै जे अपन स्वास्थ्य बनल रहतै, कोरोनासँ लड़ैके हिम्मत बनतै। तऽ अहाँ सबके लेल एगो आओर मैथिली गीत राखब जे सुनाबऽ चाहै छी। एहन सुन्दर मिथिला धाम, कुछ नया अंदाजमे ई गीत राखि रहल छी। के समाचार, की समाचार छै बैजनाथ पंडित जी? बहुत नीक छै, अपन केहन छै बतैयौ। एहन सुन्दर मिथिला धाम, गीतके गौरसँ सुनबै, बहुत ही नया अंदाजमे छै आओर गीत ई सुनने होबै लेकिन नया अंदाजमे अहाँ सबके सुना रहल छी। एहन सुन्दर मिथिला धाम। कनि टेम्पो बैठा लै छियै। एहन सुन्दर मिथिला धाम नहि पायब दोसर ठाम, नहि पायब दोसर ठाम। कमला कोसी संग बलान बहै छै जही ठाम, कि कमला कोसी संग बलान बहै छै जही ठाम। एहन सुन्दर मिथिला धाम नहि पायब दोसर ठाम, एहन सुन्दर मिथिला धाम नहि पायब दोसर ठाम। कमला कोसी संग बलान बहै छै जही ठाम, कि कमला संग बलान बहै छै जही ठाम। कुछ हम अपना अंदाजमे गाना ई लिखलहुँ हन जे मिथिलाके जे वर्णन छै, एक जे प्राकृतिक वर्णन छै ओ एहिमे कऽ रहल छियै। तऽ हम अपना तरीकासँ गीतके लिखली हन, तऽ सुनियौ। कुर्ता धोती माथ पपाग, कुर्ता धोती माथ पर, कुर्ता धोती माथ पपाग, शोभे मुँह में मिठका पान, शोभे मुँह में मिठका पान। कुर्ता धोती माथ पपाग, शोभे मुँह में मिठका पान। कोयल कोयली सुगा गान कोकिला गान गबै छै जाहि ठाम। एहन सुन्दर मिथिला धाम नहि पायब दोसर ठाम। एहन सुन्दर मिथिला धाम नहि पायब दोसर ठाम। कमला कोसी बहै छै जाहि ठाम। कमला कोसी संग बलान बहै छै जाहि ठाम। राम नरेश शर्मा जी बहुत बहुत धन्यवाद। सुच्चा मैथिल के राष्ट्रीय अध्यक्ष पूर्व और वर्तमान में अहाँ सबके बता दै छी कि वर्तमान में राष्ट्रीय अध्यक्ष सुधीर ठाकुर जी छथिन और अमलेश कुमार मंडल जी महासचिव पूर्वोमे छलखिन और अभियो छथिन। तऽ हिनका कामके और देखैत रहल कामके परिणाम छै जे अभी तक छथिन राष्ट्रीय महासचिव। से बहुत बहुत धन्यवाद और दिल से काम करै छथिन। अमलेश जी के जे देखलहुँ हन, अगर कोनो भी काम करै छथिन बहुत दिल से करै छथिन। एहन सुन्दर मिथिला धाम नहि पायब दोसर ठाम। नहि पायब दोसर ठाम। कमला कोसी संग बलान बहै छै जाहि ठाम। कि कमला कोसी संग बलान बहै छै जाहि ठाम। आगे के वर्ड सुनबै बहुत ही अच्छा। सिया रूपी धिया कुमारी, सिया रूपी धिया कुमारी नारी शोभे सारी में हर नारी। सिया रूपी धिया कुमारी शोभे सारी में हर नारी। बजै छै जाहि ठाम। पायल कंगना सुबह शाम बहै छै जाहि ठाम। एहन सुन्दर मिथिला धाम नहि पायब दोसर ठाम। एहन सुन्दर मिथिला धाम नहि पायब दोसर ठाम। कमला कोसी संग बलान छै जाहि ठाम। बजा के रहल अछि यौ बजा के रहल छथि, बजबै छथिन। कीबोर्ड छै संगमे तऽ ओहिमे कुछ रिदम छै, उएह रिदम बाजि रहल छै। अहाँ सबके लेल कोशिश केलहुँ हन बस, आओर गलत कहीं भी हेतै तऽ माफी करबै। केहन बाजि रहल छै से बतायब। सुशील राय जी बहुत बहुत धन्यवाद। बैजनाथ पंडित जी बहुत बहुत धन्यवाद अपने सबके। आगे के वर्ड सुनबै जे सही छै और बहुत ही नीक वर्ड छै जे अपना मिथिला पर बनल छै। जनक राजा सहलेश संग लोरिक हरे कलेश, संग लोरिक हरे कलेश। जनक राजा सहलेश संग लोरिक हरे कलेश, संग लोरिक हरे कलेश। विद्यापति जी के गान बजै छै जाहि ठाम। विद्यापति जी के गान बहै छै जाहि ठाम। एहन नहि पायब दोसर ठाम, नहि पायब दोसर ठाम। कमला कोसी संग बलान बहै छै जाहि ठाम। कि कमला कोसी संग बलान बहै छै जाहि ठाम। कमला कोसी संग बलान बहै छै। ई गीत सब सुनने हेबै अहाँ एहि टाइपके कि एहन सुन्दर मिथिला धाम नहि पायब दोसर ठाम। एहन सुन्दर मिथिला धाम नहि पायब दोसर ठाम। कमला कोसी संग बलान बहै छै जाहि ठाम। कमला कोसी संग बलान बहै छै जाहि ठाम। जय वीर लोरिक बहुत बहुत धन्यवाद। राम नरेश जी, अमलेश जी बहुत बहुत धन्यवाद। ई तऽ अहाँ सबके प्यार अछि तऽ हमसब नहि सरकार प्यार तऽ हमरा सबके अहाँ सबके साथ हमेशा छै और एक दोसर के प्यार से ही उत्साहित होइ छै लोग। बिना प्यारके किछु नहि होइ छै। जहाँ प्यार छै हर काम मुमकिन छै आओर दिलसँ होइ छै। कहीं भी किनको अहाँ कठोर वाणी कहिके ओहि कामसँ शुद्धसँ नहि करबा सकै छियै। जय राजा सहलेश, जय वीर लोरिक, बहुत बहुत जय राजा सहलेश, जय वीर लोरिक। सदा हम देखलहुँ हन मिथिलामे सदा राजा सहलेश जी, वीर लोरिक, जते भी बाबा भोलेनाथके, माँ जानकीके, भगवती मैयाके बहुत कृपा छै अपना पूरा मिथिलामे। हर भगवानके अपना मिथिलामे कोनो ने कोनो प्रमाण छै। देखल जाउ तऽ भगवानेके, शिव भोलाके, शिव भगवानके सबसँ शिवलिंग अहाँके देखैमे देखैके लेल मिथिले क्षेत्रमे मिलत। तऽ ई चीज सब बहुत ही अपन मिथिला धाम तऽ किछु छै अपना मिथिलामे जे भगवानके देन छै। बहुत ही भाग्यशाली छी हम अहाँ जे अपना मिथिलामे ई चीज सब छै। तऽ आओर अहाँ सबके कहै चाहब जे जते भी रेड जोनमे व्यक्तिगत सब आदमी बहुत ही सुरक्षित रहब। आओर एहिसँ पहिले काल्हि परसू जानकी नवमी बीतल हन, तऽ जानकी नवमीके समस्त मिथिलावासीके बहुत बहुत हार्दिक शुभकामनाएँ। आओर जानकी नवमीके लेल अहाँ सबके लेल एगो बहुत ही नीक गीत छै आओर ई गीत हम बहुत सुनै छी। अहाँ सब शायद बहुत लोग सुनने होबै, नहियो सुनने होबै। हुनका सबके लेल के और राम भगवान के वर्णन केना छै गीत में कुछ नया अंदाज में, से हम अहाँ सबके सुना रहल छी। सिया के सजनमा बड़ा रे सिया के, कनि टेम्पू मिला लै छी। सिया के सजनमा बड़ा रे मन सजनमा बड़ा रे मन मोहना, बड़ा रे मन मोहना जुल्फ शोभेला। सिया के सजनमा कितना पे लेना पड़ेगा, कीबोर्ड से बजा रहल छी ताहि दुआरे कनि मिल नहि रहल छै, टेम्पो मिलाबे पड़ै छै एहिमे ताहि दुआरे। सिया के सजनमा बड़ा रे मन मोहना, बड़ा रे मन मोहना भेला। सजनमा बड़ा रे मन मोहना, बड़ा रे मन मोहना जुल्फ शोभेला। जैसे कारी रे नगिनिया जुल्फ शोभेला, जैसे कारी रे नगिनिया जुल्फ शोभेला। सिया के सजनमा बड़ा रे मन मोहना, बड़ा रे मन मोहना जुल्फ शोभेला। जैसे कारी रे नगिनिया जुल्फ शोभेला, जैसे कारी रे नगिनिया जुल्फ शोभेला। ई गीत हमसब बचपनमे सुनै छलहुँ। हमरा सबके गाँवमे एगो अहाँ सब देखने होबै कीर्तन मंडली होइ छै, बहुत बहुत बड़का बड़का झालके संग, ओ सब ई गीत बहुत गाबै छथिन। तऽ वहीँसँ हम सिखलहुँ हन आओर ई गीतके अहाँ सबके सुना रहल छी। लाले लाले भल पर शोभे चंदनमा हो शोभे चंदनमा मुकुट सिरेना। लाले लाले भल पर शोभे चंदनमा हो शोभे चंदनमा मुकुट सिरेना। जैसे चमके बिजुरिया मुकुट सिरेना, जैसे चमके बिजुरिया मुकुट सिरेना। सिया के सजनमा बड़ा रे मन मोहना, बड़ा रे मन मोहना जुल्फ शोभेला। जैसे कारी रे नगिनिया जुल्फ शोभेला, जैसे कारी रे नगिनिया जुलुफ शोभेला, जैसे कारी रे नागिनिया जुलुफ शोभेला। लाल बाबू शर्मा जी बहुत बहुत धन्यवाद अपने के। जरूरत अछि उजागर के, अहाँ सबसँ मिथिला के लेल लाल छी, अहाँ सब पर जिम्मेदारी छै संगीत के माध्यम से हिनका सबके जागरूक करी। जरूर जरूर, हम तऽ सदैव कोशिश करै छी कि जागरूक होइके, की करू कहीं जागरूक करैत करैत खुद जागरूक में फँसि जाइ छी। अमलेश जी, राम नरेश जी, अहाँ सब तऽ ई चीज तऽ बहुत बढ़िआँ से जानैत होबै, आओर हम कोशिश करै छी जहाँ तक हकीकत केओ भी गाना में हकीकत हम सदैव लिखै छी, और हकीकत लिखे से हम पीछे नहीं हटे छी। नरेश शर्मा जी जय हो, बहुत धन्यवाद अपने के। बैजनाथ जी, लव किशन जी, कोरोना पर प्रश्न गाना होता, हाँ जरूर, अहाँ के लेल कोरोना के गीत बहुत अच्छा सुनायब, बहुत जरूर अहाँ सबके लेल सुनायब। ओहिसँ पहिले ई गीत हम सुनाब रहल छी। हल पर डोले कुंडलवा, ओ डोले कुंडलवा नयन शोभेना, गोरे गोरे गाल पर डोले कुंडलवा, ओ डोले कुंडलवा नयन शोभेना, मन हरना कजरबा नयन शोभेना, मन हरना कजरबा नयन शोभेना। सिया के सजनमा बड़ा रे मन मोहना, बड़ा रे मन मोहना जुलुफ शोभेला, जैसे कारी रे नागिनिया जुलुफ शोभेला, जैसे कारी रे नागिनिया जुलुफ शोभेला। बहुत बहुत सब आदमी एहि लाइव के ज़्यादा से ज़्यादा शेयर करियो और कमेंट्स करियो, लाइक करियो, और कोशिश करू जे जते ज़्यादा शेयर कऽ सकै छी अपने सब जरूर करियो। सुंदर रूप देखी मदना लो भइल, ओ मदना लो भइल से रूप ना, रूप देखी मदना लो भाइल, ओ मदना लो भाइल से रूप लताना, भूले तन मन खबरिया से रूप लताना, भूले तन मन खबरिया से रूप लताना। सिया के सजनमा बड़ा रे मन मोहना, बड़ा रे मन मोहना जुल्फ शोभेला, जैसे कारी रे नगनिया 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 जुल्फ शोभेला। बहुत बहुत धन्यवाद अपने सब जो जुड़ल छी और अहाँ सबके मनोरंजन के लेल ई गीत सब राखि रहल छी। कुछ बहुत ही एहन गीत सब छै जे मिथिलामे चलै छै, लेकिन ओहि गीत सब हमरा बहुत नीक लागै छै। ओ गीत सब जे अहाँ सब किछु लोग नहि ई गीत सब सुनने होबै। भजनी मंडल छै हमरा सबके गाँवमे, ओ सब ई गीत बहुत गाबै छथिन। वएह सब एगो गीत गाबै छथिन, एक लाइन सुनायब हुनके सबके गीत। जब शिव भगवान बियाह करैके लेल आबै छथिन तऽ मड़बा पर बैठल रहै छथिन, तऽ अपना मिथिलामे छै जे रूसेके, मिथिलाके बर बहुत रूसै छै मड़बा पर, तऽ हुनका सामनेमे 56 प्रकारके भोजन परसल छै और राम भगवान रुसल छथिन। से मिथिलानी सब गीत गाबै छथिन, से सुनियौ। यो दुल्हा किया करू सल छी, यो दुल्हा किया करू सल छी, जनकपुर ससुरारी में। बहुत ही प्यारा गीत छै, बहुत ही नीक छै। अहाँ सब सुन के बतायब केहन लागल अहाँ सबके। जो दुल्हा रुसल छी जनकारी में, आखिर परोसल थारी। यो दुल्हा कियक रुसल छी जनक ससुरारी में, खीर परोसल थारी में ना। यो दुल्हा कियक रुसल छी जनकपुर ससुरारी में, खीर परोसल थारी में ना। परमानंद शर्मा जी लाइव से जुड़ चुकल अछि, बहुत बहुत धन्यवाद अपने के। 56 भोजन हम बनबेलहुँ, प्रभु जी ल प्रेम सँ परसेलहुँ। 56 बनबेलहुँ, अहाँ लेल प्रेम सँ परसेलहुँ। यो अहाँ लेल प्रेम सँ परसेलहुँ। यो एहन स्वाद नहि अछि कौशल्या के तरकारी में, खीर परोस में ना। यो दुल्हा किया कुशल छी जनकपुर ससुरारी में, खीर परोसल थारी में ना। यो दुल्हा किया कुशल छी जनकपुर ससुरारी में, खीर परोसल थारी में ना। बहुत ही नीक छै गीत, अहाँ सबके आशा करै छी कि बहुत ही अच्छा लागल हैत गीत। पूरा नहि सुना पौलहुँ कियाकि गीत हमरा एतबे याद अछि और बहुत बार गुनगुनाइत रहै छी, हमरा ई बहुत नीक लागै अछि गीत। अहूँ सबके आशा केने छी कि बहुत नीक लागल हैत। साज बाजके कारण किछु नहि भऽ पाबै छै अच्छा से, ताहिके लेल क्षमा चाहब। बैजनाथ जी बहुत बहुत धन्यवाद, राम नरेश जी बहुत बहुत धन्यवाद, जय मिथिला लाल बाबू शर्मा जी, वीर लोरी के धरतीसँ बंडिहुली धाम, मिथिला में एक बंडिहुली धाम छै जहाँ वीर लोरी के प्रतिमा छै, साक्षात बनायल गेल छै। बहुत ही मिथिला अपन वीरों के धरती छै, हर चीज वीर तपस्वी बहुत कुछ देखे के मिथिला में मिले छै। ई हमरा सबके में जन्म लेलहुँ हन। सबसे बड़ा तऽ जानिते छियै सीता मैया, क्यों नहि कहीं जानैत होइ, किनको कहियौ जे हम मिथिलाके छियै तऽ कहतै मिथिला कहाँ छै, सिर्फ हुनका कहि दियौ जे सीता मैयाके तऽ जानिते होबै, जहाँके सीता मैया छलखिन, बस मिनटोमे पहचानि जाइ छथिन। जँ ओहि पावन धरतीके अहाँ सब वहाँके वासी छियै, वाह, हुनका सबके बहुत ही नीक विचार ख्याल आबि जाइ छै हुनका सबके मनमे। और ई हकीकत छै जे मिथिलाके नाम सुनते ही मनमे एक पवित्रता उभरि जाइ छै। अहाँ सबके लेल एगो भगवती लले लले अड़हुल के माला बनेलहुँ, गर्दन लगा लिअ माँ, लले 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 अड़हुल के माला बनेलहुँ, गर्दन लगा लिअ माँ, असरन शरण बुझिएलहुँ शरण में, तेकरा जगा दिया माँ, लाले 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 अड़हुल के माला बनेलहुँ गर्दन लगा लिअ माँ लाले लाले। धिया पुता छोट छिन अहाँ महामाया। कनी टेम्पू मिला लै छी। धिया पुता छोट छिन अहाँ महामाया के करतै दाया। ज्ञान बिना ज्ञान बिना माटिक मूर्त सन ई काया असरा जगा दिया माँ हे माँ लाले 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 अरहुल के माला बनेलहुँ गर्दन लगा लिया माँ हे माँ गर्दन लगा लिया। आनन नहि चानन कुसुम सन सिंगार सुनलो जे मैया के ममता अपार। आनन नहि चानन कुसुम सन सिंगार सुनलो जे ममता अपार। ताबल सन ताबल सन जीवन पबिक दिक पहाड़ भार तकरा हटा दिया माँ हे माँ तकरा हटा दिया माँ। ताबल सन जीवन पबिक दिक तकरा हटा दिया माँ लाले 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 अरहुल के माला बनेलहुँ हे माँ गर्दन लगा लिया माँ। असरन शरण बुझिएलहुँ शरण को उठा लिया माँ कोरा उठा लिया माँ। लाले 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 अरहुल के माला गर्दन लगा लिया माँ हे माँ पूरा उठा लिया माँ। संजय शर्मा जी लाइव से जुड़ चुके, बहुत बहुत धन्यवाद अपने के। ज़्यादा से ज़्यादा आदमी लाइव से जुड़ियो और अपने सबके जे भी गाना छे डिमांड वो आदेश हम अहाँ सबके जरूर सुनायब और अपन गीत सेहो गबियो, अपन गीत जरूर अपनो गीत गबै। लेकिन अहाँके लाले लाले अड़हुल के माला राम नरेश जी अहाँके बहुत फेमस गीत छै, ई हमरा पता अछि, ताहि दुआरे अहाँके लेल और समस्त साथमे समस्त सच्चा मैथिल मिथिलावासीके लेल छै। जरूर अपनो गीत हम गाबि रहल छी। और अहाँ सबसे विनती अछि जे एहि कोरोनासँ बचऽके लेल जे भी जेना है उपाय छै ओहिसँ ज़्यादासँ ज़्यादा आदमी सुरक्षित रहू अपने सब। और ई नहि छै जे ग्रीन घर नहि छै, गाँव घरमे जते आदमी छी बाहरसँ जे केओ आबै छै हुनकासँ दूर रहू, विनती करै छी। कियाकि अभी बहुत ही एहि साल भरि जब तक दवाइ नहि बनतै बहुत ही असमंजसमे छै अपन। ताहि दुआरे अहाँ सबसँ विनती अछि जे जते बचिके रहबै ओते सुरक्षित रहबै। तऽ मास्क लगेनाइ तऽ भूलब नहि। आ मिथिलावासीके सबसँ बड़का मास्क तऽ बुझिते छियै, माथपर मुरेठा तऽ कभी कमरमे बान्हि लियौ तऽ मिथिलाके शान छै मुरेठा, इहो सब अहाँ सब नहि भूलबै। सबसँ पहिले मिथिलामे मुरेठे समस्त खास कऽ के सुच्चा मैथिलके लेल मुरेठा एक एहन चीज छै। मुरेठाके किछु वर्णन हम लिखने छियै जे मुरेठा की चीज छै। ओहिपर हम लिखने छी। तऽ मुरैठा बहुत ही कऽ के मुरैठापर हम लिखने छी। किछु मुरैठापर हम अहाँ सबके सुनाबै छी। मुरैठा त्याग आओर बलिदानके पहचान छी अपन मुरैठा। गौरसँ सुनबै, त्याग आओर बलिदानके पहचान छी अपन मुरैठा। देखबै राजा सहलेश वीर लोरिक सदैव मुरैठा बनिके त्याग आओर बलिदान, जते भी व्यक्ति मेहनत करै छथिन दिलसँ, सब आदमी सबसँ पहिले आओर किसानके, सबसँ बड़का किसान छै अपना धरतीके माताके प्यार करैवला। तऽ अहाँ सब तऽ जानिते छियै। अजय वर्मा जी, बहुत बहुत धन्यवाद। आओर अहाँ सबके बीच खास कऽ के सुच्चा मैथिलके लेल, जते भी सुच्चा मैथिल छी हुनका सबके लेल ई मुरैठाके, सुच्चा मैथिलके एक पहचान छै मुरैठा। तऽ मुरैठाके की छै अपने सब गौरसँ सुनबै। त्याग आओर बलिदानके पहचान छै मुरैठा, त्याग आओर बलिदानके पहचान छै मुरैठा, मेहनत आओर सफलताके पहचान छै मुरैठा। त्याग आओर बलिदानके पहचान छै मुरैठा, मेहनत आओर सफलताके पहचान छै मुरैठा। मिथिला आओर मैथिलके पहचान छै मुरैठा, मिथिला आओर मैथिलके पहचान छै मुरैठा। प्रेम आओर प्रेमिकाके स्नेहक पहचान छै मुरैठा। प्रेम आओर प्रेमिकाके स्नेहक पहचान छै मुरैठा। किएकि शादी विवाह हर जगह अहाँ देखै छियै, शादी करै लए जाइ छियै हम मिथिलासँ, मैथिलवासी सब तऽ मुरैठा बान्हि लै छियै, तऽ मुरैठा बान्है छियै। आइ काल्हिमे तऽ बनावटी मुरैठा आबै छै, तऽ हमरा सबके तऽ फिर भी नॉर्मल बान्हि लै छियै। आओर एक चीज अहाँ सब गौर करने हेबै, जब भी मुरैठा बान्हिते एक शरीरमे नया जुनून आबि जाइ छै, ताकत आबि जाइ छै। कभी भी देखैत होबै, कोइ काम करैत रहियौ आओर नहि जोर लगा पाबै छै, तुरन्त मुरैठा बान्ह रे, बान्ह मुरैठा, चल बहिन, हिला दै छै एहि चीजके। तऽ मुरैठामे की पावर छै? सरमे मुरैठा रहै छै तऽ हर ताकत पूरा शरीरमे, खूनमे दौड़ैत रहै छै। तऽ ई छै मुरैठाके पहचान। मिथिलाके देवत्व राजा के पहचान छै। मिथिलाके जे राजा छलखिन, राजा सहलेश मुरैठा, मिथिलाके वीर पुरुष जे एक हनुमान रूपी, बजरंग रूपी, बजरंगबलीके रूपे छलखिन कहल जाय तऽ लोरिक बाबा, हुनकरो पहचान छै मुरैठा। मीठ बोलक पहचान छै मुरैठा, मिथिलावासीके पहचान छै मुरैठा। राम बाबू ठाकुर जी, बहुत बहुत धन्यवाद अपने के। मैं भी हूँ राजीव, सब राजीव, राजीव, रोहित, राहुल, सबके की हाल चाल छै राजीव? सब बहुत बहुत धन्यवाद, अपने सब लाइव देख रहल छी। और जते भी बड़ सब छी, सब आदमी के हाथ जोड़ के प्रणाम और छोट सबके प्यार। धन्यवाद। मुरैठा के बारे में बहुत कुछ हम लिखने छी, अभी और होते। तऽ मिथिला के बाबा चूहरमल के पहचान छै। बाबा चूहरमल, बहुत केओ नामो नहि सुनने हेबै चूहरमल के। एक बहुत ही वीर पुरुष छलखिन, अभी भगवान के रूप में हुनका पूजल जाइ छै, एक देवता के रूप में पूजल जाइ छै। तऽ मिथिला के बाबा चूहरमल शान्ति स्वभावक पहचान छै मुरैठा। मिथिलाक वासीक सर के पहचान छै, मिथिला के वासी के सर के ताज छै मुरैठा। दुश्मन के लेल ललकार छै मुरैठा, दुश्मन के लेल ललकार छै मुरैठा। घोड़ी पर सवार दुल्हा के पहचान छै मुरैठा। अहाँ सबके कहबे केलहुँ जे बिना मुरैठा के दुल्हो अधूरा लागै छै। आज राजीव का बर्थडे है, राजीव का आज, राजीव ठाकुर हमर रिलेशन में ओझा जी कहै छियै अपना सब मिथिला में। लड़का के राजीव हमरा भेगना के कहल जाय तऽ आइ जन्मदिन छै, सब आदमी से विनती विनती अछि जे हुनका बर्थडेके शुभकामना दियौ। आओर राजीवके हम कहबै दिलसँ happy happy birthday to you. आओर कोरोनामे बचिके रहू आओर बर्थडे से सब आदमी हैप्पी बर्थडे सब आदमी राजीवके कहि दियौ, राजीव ठाकुरके। आओर दुल्हन बाबूजी इज्जत के पहचान छै मुरैठा, जे देखैत होबै इज्जत माने मिथिला के एक इज्जतो के पहचान छै मुरैठा। देखैत होबै जे सिर्फ लड़के नहि, लड़का के बाबूजी, लड़की के बाबूजी, आओर कभी भी कते हालात एहनो आबि जाइ छै, देखैत होबै जे एक इज्जत रूपी मुरैठाके इज्जत मानल जाइ छै। हर इंसानके इज्जत होइ छै मुरैठा। जब भी देखै छियै कोनो असमंजसमे, जेनाहिते कि लड़काके बाप कहै छै एते दहेज हमरा चाही, नहि देबै तऽ बाराती घुमा देबै, एना कऽ लेबै, धमकी दै छै। ओहो टाइममे की करै छथिन, लड़काके बापके पास कोनो नहि रहै छै, ओ अपन मुरैठा एनाके लै छथिन, सामने राखि दै छथिन आओर कहै छथिन जे लिअ ई हमर इज्जत बचा लिअ, एहिसँ बढ़िकऽ आब हमरा पास किछु नहि। तऽ सही बात छै जे मिथिलाके पहचान छै, हर चीज छै, इज्जत छै, शान छै, आन बान छै, सबकिछु छै अपन मुरैठा। मिथिलाके किसानके पहचान छै मुरैठा, मजदूरक पहचान छै मुरैठा, पसीना पोछै मुरैठा, देह हाथ पोछैके लेल एगो गमछो छै मुरैठा। तऽ मुरैठाके की पहचान छै एहि चीजमे अहाँ सब देखबे केलहुँ हन। तऽ एहिसँ पहिले अहाँ सबके लेल एगो गीत सुनाबै छी। हमर गीत छै, बहुत नीक छै, मेल फीमेल सेहो छै, तैयो हम अहाँ सबके सुना रहल छी जे अहाँ सब सुनू हमर गीत पानी के छींटा मारि मारि। बहुत ही नीक गीत छै, बहुत ही, आओर शायद बहुत ही नया अन्दाजमे छै। आ बहुत ही एहि गीतके अपन मिथिलाके मैथिली मिथिला नारी सब बहुत पसन्द केलखिन। बहुत आदमी सबके हमरा कॉलो आयल जे बहुत नीक लागल। बहुत ही मिथिलानीके कॉलो आबै छै जे हमरा कहै छथिन अहाँके ई गीत बहुत नीक लागै अछि, जाहिमे हम खुद शिव भगवान बनल छी बस अहाँ सबके प्यारसँ। तऽ ई गीत हम अहाँ सबके सुना रहल छी। हे ये गौरा सुनू, भांग जल्दी पीसू, हे ये गौरा सुनू, भांग जल्दी पीसू, हे ये गौरा सुनू, भांग जल्दी पीसू। तऽ गौरा की कहै छथिन, पिसलो पिसाए नैया केहन है ई भांग। ई छै गीत छै शिव भगवान और पार्वती के बीच में कुछ नखरबाजी के नखरेबाजी के गीत छै। तऽ एहि गीत अहाँ सबके सुना रहल छी। हे ये गौरा सुनू, भांग जल्दी पीसू, हे ये गौरा सुनू, भांग जल्दी पीसू, पिसलो पिसाई नैया केहन है ई भांग, पानी के छीटा। शिव भगवान कहै छथिन पानी के छीटा मारि मारि पीसू ना भांग ये पानी के छीटा, पीसू ना भांग ये पानी के छीटा मारि मारि। हे ये गौरा सुनू, भांग जल्दी पीसू, हे ये गौरा सुनू, भांग जल्दी पीसू, पिसलो पिसाए नैया केहन है ई भांग, पानी के छीटा, पानी के छीटा मारि मारि पीसू ना भांग ये पानी के छीटा मारि मारि पीसू ना भांग ये पानी के छीटा मारि मारि। परमानंद जी बहुत बहुत धन्यवाद। राज यादव जी अपने लाइन से जुड़लो हन। जते भी आदमी लाइव देख रहल छी बहुत बहुत धन्यवाद सब आदमी के। कहू तऽ काल्हि मिक्सचर मशीन हम मंगा दै छी, बाजू नहि किया हमर देह जराबै छी। देखियौ केहन अच्छा छै जे एक दोसरमे केना नखरेबाजी चलि रहल छै। शिव भगवान मनबैके कोशिश कऽ रहल छथिन। आओर तो तो गौरा माई के नखरा बढ़ल जा। कहू तऽ काल्हि मिक्सचर मशीन हम छी, बाजू ने किए हमर देह जरबै छी। आइ भरि मानि जाउ हमर प्यारी गौरा, आइ भरि मानि जाउ हमर प्यारी गौरा, जेहन सिलौट या तेहने, हँ जेहन सिलौट या लोढ़ा, घसलो घसौनिया केहन है ई भांग, पानी के छीटा के छीटा मैर मैर, पानी के छीटा मैर मैर, पीसू ना भांग ये पानी के छीटा जय मैर मैर। परमानंद शर्मा जी अपने के बहुत बहुत धन्यवाद। हजारों साल जियो हजारों बउआ, हजार जियो हजारों साल बउआ, जियो हजारों साल। बहुत बहुत धन्यवाद बउआ जियो हजारों साल। अच्छा ये राजीव जी के लेल छे बउआ जियो हजारों साल। बहुत बहुत धन्यवाद अपने सबके राजीव जी। अहाँ सब अहाँ पर सब आदमी के प्यार और आशीर्वाद बनि गेल अछि। अपने दिलसँ मेहनत करू, पढ़ाई लिखाई करू, पढ़ाई लिखाईसँ सबके दिल पर राज करू। नोक झोंक, हँ नोक झोंक सही बात छै, नोक झोंक चलि रहल छै अभी गौरा और शिव भगवान के बीच में। भांग में देरी आता गाजे झट बनाओ ये, तऽ गौरा की से कहै छथिन हार थाकि के, भांग में देरी आता गाजे झट बनाओ ये, तऽ गौरा कहै छै कोठी पर राखल चिलम खुदलिया बनायो, कोठी पर राखल चिलम खुदलिया बनायो। एना खिसियौन गणेश के माई, एना खिसियौन गणेश के माई, खैनिया घर में राखल मिसरी, हरदम चाहे हिनकर पीसल हनका भांग, पानी के छीटा पानी के छीटा मैर मैर, पीसू ना भांग ये पानी के छीटा मैर मैर, पीसू ना भांग ये पानी के छीटा मैर मैर। उम्मीद करब कि आप जब कभी भी लाइव आयब तऽ अहाँ सबके ई डुइट गाना सुनायब मेल फीमेल कऽ के, आशा करै छी। राख राखि लै छी नौकर एगो अहाँ किछु नहि करब। देखियौ शिव भगवान मना रहल छथिन केना, राखि लै छी नौकर एगो अहाँ किछु नहि करब, आइ हम नहि मानब रहब, आइ हम नहि मानब नैहर जायके रहब, एना छोड़ि जाउ ने बात मानू गौरा, एना छोड़ि जाउ ने बात मानू गौरा, अहाँ रहू अकेले पीसू खाउ भांग, पानी के छीटा पानी के छीटा मैर मैर, पीसू ना भांग ये पानी के छीटा मैर मैर, पीसू ना भांग ये पानी के छीटा मैर मैर, पीसू ना भांग ये पानी के छीटा मैर मैर। तऽ अहाँ सबके बीच बहुत ही नीक शिव भजन छल। हमरा हमर एगो एल्बम आयल छलै भोला डिस्को डांस करै छै, ओहि गीतके अहाँ सबके लेल ई गीत छल। केहन लागल अपने सब जरूर बतेबै। और ओहि के लेल गीत राखि रहल छी, बहुत ही नीक छै। शिव भगवानसँ अनुराध अनुरोध कऽ रहल छियै कि अहाँ अगर हर जगह रहै छियै, भगवान हर जगह रहै छथिन, हर टाइपके गीत होइ छै, तऽ ई शिव भगवानके लेल एगो हम सब से सब सुनबै कनि। रक्षा करै छी सबके, रक्षा करै छी सबके, रहै छी हर ठाम, अहाँके तऽ रहियै यौ। दू लाइन Do it आइयो सुनो। हमरा लड़की आवाजमे तऽ नहि गाबै अछि। जहिया अगर फीमेल सिंगर कोनो एतै साथमे तऽ जरूर सुनायब। Do it लड़कीके आवाज तऽ हमरा मुश्किल अइ, लेकिन कोशिश करब दोसरा टाइममे। नहि लड़की मिलतै तऽ हम अपने लड़कीके आवाजमे सुना देब। रक्षा करै छी सबके, रहै छी हर ठाम, अहाँके तऽ रहियै यौ, बाबाके तऽ रहियै यौ, जखन आयल छल भूकम्प, बाबाके तऽ रहियै यौ, जखन आयल छल भूकम्प। हँ, रक्षा करै छी, रक्षा करै छी सबके, रहै छी हर ठाम, अहाँके तऽ रहियै यौ। टेम्पू कुछ ज्यादा भऽ जाइ छै कखनो कखनो। रक्षा करै छी सबके, रहै छी हर ठाम, बाबा के तऽ रहियै यौ, बाबा के तऽ रहियै यौ, जखन आयल छल भूकम्प, बाबा यौ, जखन आयल छल भूकम्प। हँ, रक्षा करै छी सबके, रहै छी हर ठाम, बाबा के तऽ रहियै यौ, जखन भूकम्प, बाबा के तऽ रहियै यौ, जखन आयल छल भूकम्प। सही बात छै जे हर जगह जेनाकि अभिये कोरोना छै, तऽ एहि चीजमे की कहल जाय। सवाल कऽ रहल छियै जे जेनाकि कोइ सब कहाँ चलि जाइ छियै एहि विपतामे छोड़ि कऽ, हमरा सबके कतऽ चलि जाइ छियै? हर विपतामे अपने आशीर्वाद दियौ अहाँ हमरा सबके। जिन्दगी बहुत जे अहें सबके देन छै शिव भगवानके। मचि गेल तबाही सौंसे हर कंप यौ, मचि गेल तबाही सौंसे मचल हर कंप यौ, रोकि न पौली जखन एलै भूकंप यौ, रोकि न पौली जखन एलै भूकंप यौ, कतेक भेल, कतेक भेल अनाथ, बाबा के तऽ रहियै यौ, कतेक जा अनाथ, बाबा के तऽ रहियै यौ, जखन आयल छल भूकंप, बाबा के तऽ रहियै यौ, जखन आयल छल भूकंप। रक्षा करै छी सबके, रहै छी हर ठाम, बाबा के तऽ रहियै यौ, जखन आयल भूकंप, बाबा के तऽ रहियै यौ, जखन आयल छल भूकंप, बाबा के तऽ रहियै यौ, जखन आयल छल भूकंप। समस्त आदमी के हाथ जोड़ के प्रणाम। अहाँ सबके बीच किछु लोकगीत राखब, अपने सब आशीर्वाद बनेने रहबै। अब लोकगीतमे किछु अहाँ सबके सुनायब जे अहाँ सब गौरसँ सुनबै। अहाँ सब ई गीत सुनने होबै, मैथिली गीत छै, हे गे बुधनी में एगो बीड़ी दी। अहाँ सबके लेल ई गीत खास कऽ के राखि रहल छी, कतहु गलत होतै। बहुत ही प्रसिद्ध मैथिली के गायक गौने छथिन, के गौने छथिन? सुरेश जी गौने छथिन। हँ, सुरेश जी गौने छथिन। सबके बीच ई गीत राखि रहल छी, हे गे बुधनी में एगो बीड़ी दी है गे। हे गे बुधनी में एगो बीड़ी दी है गे, हे गे बुधनी में एगो बीड़ी दी है गे, बीड़ी दी है गे, हुक्का पीनी दी है गे, बीड़ी दी है गे, हुक्का पीनी दी है गे, हे गे बुधनी में एगो बीड़ी दी है गे। हे गे बुधनी में एगो बीड़ी दिहा गे, हे गे बुधनी में एगो बीड़ी दिहा गे, बीड़ी दिहा गे हुक्का पीनी दिहा गे, बीड़ी दिहा गे हुक्का पीनी दिहा गे, हे गे बुधनी में एगो बीड़ी दिहा गे, हे गे बुधनी में एगो बीड़ी दिहा गे। खेत तमल को हर जोतल को खूब करल को काज, एक खेत जोतल को, एक खेत तमल को हर जोतल को खूब करल को काज, मूरख मूर परले रहले हे गे, मूरख मूर परले रहले, परले रहले प्याज, सुसुम का सुसुम का तेल धपी हे गे, हे गए बुधनी में, हे गए बुधनी में एगो बीड़ी दिहा गे, हे गए बुधनी में एगो बीड़ी दिहा गे, दिहा पीनी दिहा गे, बीड़ी दिहा गे हुक्का पीनी दिहा गे, हे गए बुधनी में एगो बीड़ी दिहा गे, हे में एगो बीड़ी दिहा गे। चिंता छोड़े हंसिक बाजे नीक एतै समैया, एक चिंता छोड़े हंसिक बाजे एतै नीक समैया, एक चिंता छोड़े, एक चिंता छोड़े हंसिक बाजे एतै नीक समैया, पाचल रहतै देह में गुद्दा, पाचल रहतै देह में गुद्दा, अपनो होतै रुपैया, चमक का चमक का लोक गे, हगे चमक का लोक सुबह हे गे, हे गए बुधनी में एगो बीड़ी दी है, एगो बीड़ी, एगो बीड़ी दी है गे। अगर एहि गीत के गायल जेतै, केना गायल जेतै सुनाबै छी। अगर आजुक हमरा हिसाबसँ अगर एहि गीतके गायल जेतै आजुक समयके हिसाबसँ, तऽ ओ लिखने छी अहाँ सबके लेल जे एक बेर सुनबै। हे गे बुधनी में, हे गे बुधनी में एगो पैक लगबी हे गे, हे गे बुधनी में लगबी हे गे, पैक लगबी हे गे, सोडा तनिए डाली हे गे, पैक लगबी हे गे, सोडा तनिए डाली हे गे, हे गे बुधनी में एगो पैक लगबी हे गे, हे गे में एगो पैक लगबी हे गे, हे गे बुधनी बनबी हे। अगर आज के गायल जेतै, करल को करल को ओवर टाइम, 10 ड्यूटी करल को करल को ओवर टाइम, आ तोहू सजे काज न चलले हे गे, तोहू सजा काज न चलके करल को फुल नाइट हे गे, तोहू सोचो काज न चलले करल को धरा का सिगरेट लबी हे गे, धरा का सिगरेट लबी हे गे, हे गए बुधनी में एगो पैक बनबी हे गे, हे गए बुधनी में एगो पैक बनबी हे गे, हे बुधनी में एगो पैक बनबी हे गे, पैक बनबी हे गे, डकनिए डाली हे गे, पैक बनबी हे गे, सोडा हे गए बुधनी में एगो पैक बनबी हे गे, हे गए बुधनी में बनबी हे गे। तऽ समस्त आदमी के लेल ई बहुत नीक लागत, हे गे बुधनी में एगो पैक लगबी हे गे। तऽ जे सब पीबै छी पैक पीनाइ जरूरी छै, हल्का पीबाक चाही मनोरंजनके लेल पीनाइ जरूरी छै, ओतबो नहि जरूरी छै लेकिन पीबा मन छै तऽ पीबाक चाही। हँ, हद से ज्यादा प्यारो नुकसान करै छै यौ भाय। तऽ ई तऽ दारुए छै। बहुत नीक गीत, नीक बद बदलू। अच्छा, गीत नीक बदलू। अच्छा, बहुत बदलब बोर्ड के। अच्छा, कीबोर्ड के संगीत कनि बदलू। अच्छा, कीबोर्ड के संगीत बदलू, रिदम बदलबै ओते पता नहि छै हमरा। विष्णु भाई आएगा तऽ एकरा बदल एके दुइए गो छै, इएह छै, ताहि दुआरे की बदलू। आओर अहाँ सबके बीच गीत राखब एगो आओर। हमर गीत एगो आयल छलै अभी। गीत अहाँ सबके सुनाबै छी, बहुत नीक छै गीत। के देखते सुरतिया मोन चक्कर पर चकराला मन। के बस में है तऽ जते आदमी छी अपने सब लाइव पर, सब आदमी के बहुत बहुत धन्यवाद। और अहाँ सबके लेल एगो गीत हम राखि रहल छी हुनका सबके लेल, बहुत ही नीक छै, अच्छा गीत छै और आशा करै छी कि बहुत नीक लागत। एगो भोजपुरी गीत अहाँ सबके लेल राखि रहल छी, बहुत ही हिट गाना छै। कनि रिदम मिला लै छी। बहुत ही नीक छै, अहाँ सब सुनने होबै, देवी के आवाज में छै। कजरा वाली उड़ा न परी, कजरा वाली, कजरा वाली उड़ा न परी, मेरा सोना जैसा दिल लेके कहाँ चली, मेरा सोना जैसा दिल लेके कहाँ चली, कजरा वाली, कजरा वाली उड़ा न परी, कजरा वाली, कजरा वाली परी, मेरा सोना जैसा दिल लेके कहाँ चली, मेरा सोना जैसा दिल लेके कहाँ चली, मेरी हीर लैला तू, मेरी जान दुनिया तू, मेरी कुंडली मेरी धूप तू कहाँ चली, मेरी हीर लैला तू, मेरी जान दुनिया तू, मेरी तू कहाँ चली, ओ होठ गुलाबी नैन शराबी, ओ होठ गुलाबी नैन शराबी लाल परी, मेरा सोना लेके कहाँ चली, मेरा सोना जैसा दिल लेके कहाँ चली, ओ कजरा वाली, कजरा वाली, कजरा वाली सोन परी, मेरा सोना जैसा दिल लेके कहाँ चली, मेरा सोना जैसा दिल लेके कहाँ चली, ओ कैसे भीगा अंग संग मरमर रे बदन, कैसे भीगा तेरा अंग संग मरमर रे बदन, देख तप मन तू कहाँ चली, ओ होठ ओ लाल चुनरिया, अरे लाल चुनरिया, ओ लाल चुनरिया होठ मतली कहाँ न परी, ओ लाल चुनरिया ओढ़न वाली, मेरा सोना जैसा दिल लेके कहाँ चली, ओ मेरा सोना जैसा दिल लेके कहाँ चली, ओ गजरा वाली गजरा वाली सोन परी, मेरा सोना जैसा दिल ले, मेरा सोना जैसा दिल लेके कहाँ चली। तेरा लहंगा गोटेदार तिरछी न, तेरा लहंगा गोटेदार तिरछी नैना काटा, तेरे नखरे हजार तू कहाँ चली, ओ रंग रंगीली छैल छबीली उड़ना परी, ओ रंग रंगीली छैल छबीली उड़ना परी, मेरा सोना जैसा दिल लेके, मेरा सोना जैसा दिल लेके कहाँ चली, ओ गजरा वाली गजरा वाली, ओ गजरा वाली गजरा वाली उड़ना परी, मेरा सोना जैसा दिल ले, मेरा सोना जैसा दिल लेके कहाँ चली। ओ तेरी हिरनी जैसे चाल, तेरे रेशम जैसे बाल, तेरी हिरनी जैसी चाल, तेरे रेशम जैसे बाल, तेरा पीछा कमाल तू कहाँ चली, ओ झुमका वाली बिंदिया वाली सोना न परी, ओ बिंका वाली झुमका वाली सोन परी, मेरा सोना जैसा दिल लेके कहाँ चली, सोना जैसा दिल लेके कहाँ चली, मेरा सोना जैसा दिल लेके कहाँ चली, ओ कजरा वाली सोना न परी, मेरा सोना जैसा दिल लेके कहाँ चली, मेरा सोना जैसा दिल लेके कहाँ चली। तऽ ई गीत अहाँ सबके लेल बहुत ही फेमस गीत छै। ई हम अपना अंदाजमे सुनेलहुँ हन, कहीं भी गलत आओर अहाँ सबके एगो मिथिला वर्णन गीत राखि दै छी। सबसँ पहिले उगे जहाँ पर सूरज और चान यो, उगे जहाँ पर सूरज और चांद यो, ऊ मिथिला अपन धाम यो, ऊ मिथिला अपन धाम यो, ऊ मिथिला अपन धाम यो। सहलेश के धरती उगले हीरा मोती, जनक राजा सहलेश के धरती उगले हीरा मोती, हरियर नुआ पहिर खेत सब गाबै मिठ मिठ लोरी, पोखरे पोखरे जहाँ पर माछ करै छ डिस्को डांस यो, अपन धाम यो मिथिला अपन धाम यो, मिथिला अपन धाम यो, मिथिला अपन धाम यो, अपन धाम। विद्यापति के नगरी यो, गली गली घूमे बम भोला मस्त रहे खा भांग यो, विद्यापति के नगरी अयाच जी के दलान यो, गली गली भोला मस्त रहे खा भांग यो, गली गली घूमे बम भोला मस्त धाम अपन धाम, अपन मिथिला धाम यो, अपन मिथिला, अपन मिथिला धाम यो, मिथिला धाम यो। पर सूरज और ओ मिथिला अपन धाम छै, ओ मिथिला अपन धाम छै। तऽ आदमीके जते भी लाइव देख रहल छी बहुत बहुत धन्यवाद। और अहाँ सबके आखिरी में एगो भोला बाबा के भजन सुनाबै, अहाँ सब डिमांड कोनो करबै तकर बादे ने किछु सुनेबै। सबके ई गीत सुना हमरा रखलिया चराबै लए, चराबै लए रोज पिस पिस के, पिस पिस के पियब भोला भांग हम रोज, पिस पिस के पियब भोला भांग हम रोज। हमरा रखली चराबै लए रोज, यो चराबै लए पिस के पियब भोला भांग हम रोज, पिस पिस के पियब भोला भांग हम। मांगब हम पियब नहीं मांगब, अहाँके चरण में रात दिन बितायब, अहाँके चरण में रात दिन बितायब। सैलरी नहीं मांगब हम पियब नहीं मांगब, अहाँके चरण में रात दिन बितायब, अहाँके चरण में रात दिन बितायब। भोरे उठ, भोरे उठ कऽ हम गाजा अहाँ लेल बनायब, हे यौ अहाँ लेल बनायब, हे यौ अहाँ लेल बनायब। पिस पिस के, पिस पिस के सुनब, पिस पिस के पियब भोला भांग हम रोज। हँ, आ राम नरेश जी ओहो भजने छै, भजन अहाँ सबके सुनाबै छी। अगर अहाँ सबके आग्रह छै तऽ सुनायब, जरूर सुनायब, किएक नहि सुनायब। पिस पिस के पियब भोला भांग हम रोज। सुनाउ फिल्मी गाना सुनबै, चलू जरूर सुना दै छी अहाँके एगो। परमानंद शर्मा जी के डिमांड एलनि एगो फिल्मी सुनो, तऽ फिल्मी गीत सुना दै छी अहाँके। बहुत ही अच्छा गीत छै, सदाबहार नगमा सुनने। तऽ अहाँ सबके गीत सुना दै छी एगो बहुत ही नीक, मुकेश जीके आवाजमे छै। डम डम डिगा डिगा मौसम भीगा भीगा, डम डम डिगा देखै छी, डम डम मौसम भीगा, डम डम डिगा डिगा मौसम भीगा भीगा, डम डम डिगा डिगा मौसम भीगा भीगा। बिन पिए मैं तो गिरा, मैं तो गिरा है अल्लाह, सूरत आपकी सुभान अल्लाह है अल्लाह, सूरत आपकी सुभान अल्लाह। Singer Santosh Sawariya ji, love you, love you, बहुत बहुत धन्यवाद। अपने सब लाइव देख रहल छी तऽ ई हिंदी गीत फिल्मी गीत छै मुकेश जी के आवाज में, तऽ परमानंद जी शर्मा के डिमांड छै ताहि दुआरे सुना रहल छी। डम डम डिगा डिगा मौसम भीगा भीगा, डम डम डिगा डिगा मौसम भीगा भीगा। बिन पिए मैं तो गिरा, मैं तो गिरा है अल्लाह, सूरत आपकी सुभान अल्लाह है अल्लाह, सूरत आपकी सुभान अल्लाह। डम डम डिगा डिगा मौसम भीगा भीगा, डम डम डिगा डिगा मौसम भीगा भीगा। बिन पिए मैं तो गिरा, मैं तो गिरा है अल्लाह, सूरत आपकी सुभान अल्लाह है अल्लाह, सूरत आपकी सुभान अल्लाह। रुपेश कुमार मंडल जी, बहुत बहुत धन्यवाद। अपने सब लाइव से जुड़ल छी, ज़्यादा से ज़्यादा एहि लाइव के शेयर करियो। तेरी अदा वाह वाह क्या बात है, तेरी अदा, तेरी अदा वाह वाह क्या बात है, तेरी अदा। अखियाँ झुकी झुकी बातें रुकी रुकी, अखियाँ झुकी झुकी बातें रुकी रुकी। देख रे आज कोई लुट गया है अल्लाह सूरत आपकी सुभान अल्लाह है अल्लाह सूरत सुभान अल्लाह। बिना रिदम के सुनो बहुत बहुत, तो कोई बात नहीं, बिना रिदम के सुना दै छी, रिदम में कनी अच्छा लागै छै तऽ बिना रिदम के सुना दै छी। डम डम डिगा डिगा मौसम भीगा भीगा, डम डम डिगा डिगा मौसम बिन पिए मैं तो गिरा मैं तो गिरा है अल्लाह सूरत आपकी सुभान अल्लाह है अल्लाह सूरत आपकी सुभान अल्लाह। एकटा बाजिका सुनो भैया, गीत के बोल बतेबे तऽ बाजिका बाजिको सुना देबे। सनम हमने माना गरीब है, सनम हमने हाँ हाँ सनम हमने माना गरीब है, सनम हमने नसीबा खोटा सही धंधा छोटा सही, नसीबा खोटा सही धंधा छोटा धंधा छोटा सही, देखो दिल ये खजाना है प्यार का है अल्लाह सुभान अल्लाह है अल्लाह सूरत आपकी सुभान अल्लाह। डम डम डिगा डिगा मौसम भीगा भीगा, डम डम डिगा डिगा मौसम भीगा भीगा, बिन पिए मैं तो गिरा मैं तो सूरत आपकी सुभान अल्लाह है अल्लाह सूरत आपकी सुभान अल्लाह। तेरी कसम तू मेरी जान है, तेरी कसम तेरी कसम तू मेरी जान है, तेरी कसम मुखरा भोला भला छुप के डाका डाला, मुखरा भोला भला छुप के डाका डाला, जाने तू कैसा मेहमान है अल्लाह सूरत आपकी सुभान अल्लाह। पानी गिर रहा है। सूरत आपकी सुभान अल्लाह है अल्लाह सूरत आपकी सुभान अल्लाह। डम डम डिगा डिगा मौसम भीगा भीगा, मौसम भीगा भीगा, बिन पिए मैं तो गिरा मैं तो गिरा है अल्लाह सूरत आपकी है अल्लाह सूरत। रिदम अलग है, अच्छा रिदम अलग है। सूरत आपकी सुभान अल्लाह। देखियो सवा सिंगर के अपन अपन गाबे के सब गाना गाबे के अपन अपन अंदाज, हम अपना अंदाज में गाबि रहल छी। अरे पानी गिर रहा है। और एगो और गीत अहाँ सबके सुना रहल छी, हिंदीए गीत छै, सदाबहार गीत छै। आने से उसके आए बाहर, जाने से उसके जाए बाहर, बड़ी मस्तानी है मेरी महबूबा मेरी जिंदगानी है मेरी महबूबा। आने से उसके आए बाहर, जाने से उसके जाए बाहर, बड़ी मस्तानी है मेरी महबूबा मेरी जिंदगानी है मेरी महबूबा। गुनगुनाए ऐसे जैसे बजते हो घुंघरू कहीं पे, आके पर्वतों से जैसे गिरते हो झरना जमीन पे, झरनों की मौज है वो मौजों की रवानी है महबूबा मेरी जिंदगानी है मेरी महबूबा। आने से उसके आए बाहर, जाने से उसके जाए बाहर, बड़ी मस्तानी है मेरी महबूबा मेरी जिंदगानी है मेरी महबूबा। तऽ अहाँ सबके लेल आशा करै छी कि बहुत नीक ई लाइव शो अहाँ सबके अच्छा लागल हैत आओर प्यार आशीर्वाद बनेने रहबै। आओर एहि कोरोनासँ बचैके ज्यादासँ ज्यादा सब आदमी कोशिश करबै, किएकि कोरोनाके अभी तक कोनो दवाइ एहन नहि बनलै हन जे जाहिसँ बचल जा सकै छै। तऽ एके गो छै जे जतेक बचिके रहबै ओतेक, जतेक सावधानी बरतबै ओतेक कोरोनासँ दूर रहबै। तऽ सब आदमीसँ विनती करै छी कि एहि कोरोनासँ बचिके रहू आओर सावधानी बरतियौ, सब परिवारके संग घरेमे रहू आओर बहुत ही जरूरी छै अभी। तऽ अहाँ सबके बीच एगो लास्ट गीत राखि रहल छी। कहबै छी सोहर टाइपके अहीँके संतोष जी अहीँके लेल अछि एगो गीत ई बहुत नीक। कहबै छी भोले दानी देबो के देव, घरमे नहि खाइके अना पानियो, काल्हि छै सोम दर पर औतै कमरिया, घरमे नहि एको लोटा पानियो, घरमे नहि एको लोटा पानियो। कहबै छी भोले दानी देबो के देव, घरमे नहि खाइके, घरमे नहि खाइके अन्न पानियो। एकटा मैथिली लोकगीत सुनाउ कोना कादो लागल। अरे बाप रे बा, कोना कादो लागल। चलू ठीक है, सुना दै छी। जय मिथिला जय मैथिली। ई गीत छै अहाँके मैथिली रत्न सिंगर के नाम भूलि रहल छी हुनकर, हुनकर गीत छै, सॉरी क्षमा चाहब, हुनकर गीत छै, बहुत ही नीक गीत छै। तऽ अहाँ सबके लेल सुना रहल छी। संतोष जीके आदेश छै। कोना कादो लागल सत सिल्क का साड़ी में, कनिया बैगन तोरा गेलियै किया बारी में, कोना कोना कादो लागल, कोना कादो लागल सत सिल्क के साड़ी में, कनिया बैगन तोरा गेलियै किया बारी में, कनिया बैगन तोरा गेलियै किया बारी में। हाँ कोना कादो लागल सत सिल्क का साड़ी में, कनिया बैगन तोरा गेलियै अहाँ बारी में, कनिया बैगन तोरा गेलियै किया बारी में। घीरा देख के आ मन ओकिया, झुक मन गरमैया, घेरा देख के आ मन ओकिया, झुगनी परोर देख मन गरमैया, सौरा माछ तकै छी पोठी के नाम ने लै छी, सौरा माछ तकै छी पोठी के नाम ने लै छी, आ किया गंजन करै छी बुढ़ारी में, किया गंजन करै बारी में, कनिया बैगन तोरा गेलियै किया बारी में, कनिया बैगन तोरा गेलियै किया बारी में। भरि दिन हाथे हाथ धरै छी, अहाँ ने कोनो काज करै छी, भरि दिन हाथे हाथ धरै छी, अहाँ नहि कोनो काज करै छी। धेने रहै छी खिड़की मुन्द मारि कऽ मुसकी, धेने रहै छी खिड़की मुन्द मारि कऽ मुसकी। ई सबटा गुण होइ छै बिगड़ल नारीमे, ई सब बिगड़ल नारीमे। कनिया बैगन तोरा गेलियै किया बारीमे, कनिया बैगन तोरा गेलियै किया बारीमे। राति अन्हरिया चोर अबैया, हमरा भेल कियो ओल खुनैया। राति अन्हरिया चोर अबैया, हमरा भेल कियो ओल खुनैया। चौंक गेलहुँ हम चुप के, चोर आयल छल साँचे। चौंक गेलहुँ हम चुप के, चौक चोर आयल छल साँचे। फसल सरदुआ ओझराइल छल सारीमे, कनिया बैगन तोरा गेलियै किया बारीमे। कनिया बैगन तोरा गेलियै किया बारीमे। सोहर, सोहरे तऽ अहाँके लेल गाबै छली, बीचमे अहाँ कहि देलियै ताहि दुआरे। लिअ अहाँके लेल सोहर। कहबै छी भोले दानी देबो के देव, घरमे नहि खाइके अन्न पानियो। काल्हि छै सोम दर पर औतै कमरिया, घरमे नहि एको पानियो, घरमे नहि एको लोटा पानियो। ओछन बिछौन घरमे मिर्गा के छाला, टुटली मरैया बेरियो। एको नहि नीक कपड़ा कार्तिक गणेश के, अहाँ सुतल छी निश्चिन्त यो, अहाँ सुतल छी निश्चिन्त यो। कहबै छी भोले दानी देबो के देव, घरमे नहि खाइके अन्न पानियो। काल्हि छै सोम दर पर औतै कमरिया, घरमे नहि एको लोटा पानियो, घरमे नहि एको लोटा पानियो। विजय कुमार ठाकुर जी बहुत बहुत धन्यवाद। कार्तिक गणेश के देखियौ अलगे लड़ै अछि, ओकरा नहि चाही गजा भांग। लड्डू हम मोती चूर के कतऽसँ अनबै, कऽ कऽ उधार हम पैचियो, कऽ कऽ उधार हम पैचियो। कहबै छी भोले दानी देबो के दे, घरमे नहि एको लोटा पानियो। काल्हि छै सोम दर पर औतै कमरिया, घरमे नहि एको लोटा पानियो, घरमे नहि एको लोटा पानियो। बहुत बहुत धन्यवाद। इएह गीतके साथ सब आदमीसँ विदा लै छी आओर सब आदमी कोरोनासँ बचिके रहू, घरेमे रहू, जते सुरक्षित रहबै बहुत बढ़िआँ छै। मास्क यूज करल करू बाहर जाइ छी तऽ, आओर दूरी हर आदमीसँ दूरी बनाके रखब। आओर सब आदमीसँ आखिरी बेर कहि रहल छी कि एहि पेजके सुच्चा मैथिल पेजके ज्यादासँ ज्यादा शेयर करू आओर लाइक करू, कमेन्ट्स करू। आओर जते भी दोस्त सब छी अपना एहि पेज पर जाबि कऽ अपना अपना दोस्तके इन्वाइट करू ताकि एहि पेजसँ सब आदमी जुड़ू। सुच्चा मैथिल एक सामाजिक सेवा संस्था छै, तऽ अपने सब जुड़ियौ। आओर एहिके साथ अहाँ सबसँ हम लव किशन मुम्बईसँ लाइव छलहुँ आओर विदा लै छी। सब आदमीके हाथ जोड़ि कऽ प्रणाम करै छी। बहुत बहुत धन्यवाद सब आदमीके। जय मिथिला, जय मैथिली।